निकाल रे निकाल। निकाल। निकाल सामान, निकाल। एक सामान ले सब व्यवहार से चल ए की बुझा ए, की बुझा डालो ए, निकाल निकाल रे निकाल। निकाल और कथी बचल है सबके नहीं निकाल। रहते कुछ घर में। सब निकाल, कुछ नहीं घर में, कुछो नहीं। कुछ निकाल। नहीं रहता। कुछ नहीं। चल जाओ। कतऽ छी? आब ने। ए, की भेल ये? सास सास फूलैया। लग में पानि चले, दवाई चले लग में, तऽ उठ के कम से कम दवाई खा लै तू। नहीं हो सोया, हमरा करेजा के लगैया बात ही हमरा उठ उठ उठू, वहाँ उठू ना, ओरिया के उठू, दवाई खा लिया। दम फूले वाला गोटी सब छलै, खा लै के चाही ना। आय हम एबै तभिए अहाँ खायब। कोन में से खेबै पहिले लिअ। जा, एहिमे तऽ नहि है ये, इहो मे एको गो गोटी नहि है कान। ये इहो में का पूरा गोटी शोधल है कान, ये पूरा एकर शोधल है। देखा देखा, इहो पता में का एको गो गोटी नहीं है, सब सदले है एकर, सब पत्ता तो सदले है का। यो यो, आब करेजा टूटल जाइया, जीव रल जाइया, एगो गोटी खेला। कहाँ है एको गो गोटी? जाओ ने, एगो चौक पर से खरीदने आओ। नहीं हो। चिंता नहीं करू, अहाँके कुछ नहीं होय देब हम हम कुछ नहीं होय देब। आब नहीं। हम बौआ के कहै छियै, दवाई आनि देत अहाँके तुरते। बौआ ढोरबा, ढोरबा, ये कनिया। ए। हाँ। देखी ना, क्या हल्ला करे है केवाड़ी पर? ठीक छै, देखै छी, अहाँ सुति रहू। बौआ ढोरबा। सुति रहू अहाँ। अरे उठना रे, खोलना घर के। कन्या। हाँ बाबूजी। बौआ कहाँ है कौन? ओ सुतल छै। कनि उठाओ ना हुनका, उठाओ। नहि बाबूजी, ओ तखन तऽ सुतलखिन हँ। अहाँ हटू, हटू हम। बाबूजी। इमरजेंसी है कन्या, इमरजेंसी है कन्या, हटू ना हमरा। एक तऽ ओनाहिते गर्मी में परेशान छै, गर्मी से कते मुश्किल से सुतले गा, उठाबै छथिन ये। ऊपर का कलेक्टर है, अहाँ हटू। क्यों मैं हम अपने से उठाब। बौआ रे ढोरबा। है है, कथी हो? रे उठ ना रे। कथी है? रे तू ओतऽ सुतल रह, ओतऽ मैं दवाई बेच रहे, ओतऽ मरि रहल ओकर दवाई आनि जी, कुछ पाइ लऽ के जो आ। दवाई बेचले में तऽ रुपया फड़ै है। आय हमरा ई अपने जे मेंटेन है, दुनू प्राणी के भरि दिन कमा के लबै छी आ साँझ पड़ते खत्म भऽ जाइ है का। रे तऽ मैं मरि जेतौ तऽ नीक हेतौ। आइ तू यहाँ कह। तऽ ओकर तोहर टेंशन है, बुझला? तोहर जाना ना है, तू जाना, हमरा कोनो मतलब नहीं ओकरा सबसे। देखा। हमरा ई अपने बहु मिल रे जाए। ककरा ला एते करे चलिए रे? ककरा आर ला? तोरे आर ला ना। आय से हमर बेटा पुतोह सब आयत तऽ दुख नहीं काटत एक दिन में, ताहि दुआरे तोरा सबके अरैज अरैज के देलियौ। तऽ अब तू कह माय बाप कोई नहीं है। आय रे पहिले बहु नहीं छलै तऽ चिंता फिकिर नहीं छल, तऽ दूगो पैसा दो दै छलियै, लेकिन हमरा अपने बहु में मेंटल खर्चा होइ है का। एकरा जे से जे सर्दी से टॉन्सिल बढ़ गेल है, गला से फंस गेल है, एकरा अपने हमरा इलाज कराए पड़त। ठीक हो, ठीक हो, तू अपना बहुए के दे। हमरा लागे पैसा नहीं है जब क्या? तक हमरा घंट पे प्राण रहत ना, तब तक हम ओकरा कुछ नहीं होए देबै रो, कुछ नहीं होए देबै। तू सब देख, तू सब खुश रह खाली। दवाई लगाओ। अब ने, अब नहीं यो जी झिकने जाइयो। की भेल? किया कानै छी? की भेल? की हैत, गेलू तो हमे बड़का बेटा ना कते आशा धरा के जा चलू, तऽ कहलू दवाई आनि देत अहाँके, आ से नहि दवाई आनि देलक अहाँके, दूध काटि के भगा देलक अपना आय। कोई बात नहीं, जब बड़का बउआ नहीं आयल, छोटका बउआ पर हमरा बेटा पर जरूर हमरा विश्वास छै, पूरा भरोसा छै। ओ छोटका बेटा हमरा जरूर हमरा दवाइ आनि देतै। जब अहाँके विश्वास है तऽ हम देखै छियै ओकरो देखै छियै। हाँ, पढ़ू आराम से, आराम से दम धरू अहाँ। हम आबै छी तुरंते ओकरा लग से। बौआ मनसुखा, अरे कहाँ जा रहे? हम पागल मैडम तोहर अखिया पर, तोहर अखिया पर ए नथिया टूटल सैया खटिया पर, सैया नथिया टूटल सैया खटिया पर। नाच ले, नचा ले बहू के खूबे, आ खूब वीडियो कैमरा लऽ के शूट कऽ ले, बना ले खूब वीडियो। रो घर में की नाचे हो कन बहू, कहीं चौक पर जेतो नाचतो से 2 रुपया आमदनियो हेतो। आय। एहन बात कथी ला कह सक बाबू हो? हैं, एते हम खूबसूरत बहू है, हे, चुप। एकरे ला तो हम मोबाइल ले लेन, एंड्रॉइड खरीद के यूट्यूब पे हम दुनू गोरा फिल्म देखे छियै आ नाच सीखे छियै। किया ने नाचबे आ किया ने मोबाइल लेबे? आय, ओकरा है या घर नहीं होकर सुते लागल, चौकी नहीं होकर, तै ला तू सोचबे नहीं करे जा, आ मोबाइल नहीं होकर तै ला सोचैत रहे जा, मोबाइल ले लो, ई ले लो। आय, ओ तऽ घर में my दवाई बेच रहे मर रहलो, तै ला तोरा सबके कोनो चिंता फिक्र नहीं। ओ तो हमरे लग गेला हम my के दवाई खरीदाबे ला, बड़का भैया सुझाय नहीं देलका तोरा? हैं, देखियो तो, हाँ कते बढ़िया दुनू प्राणी हम डांस करे छली, रोमांस करे छली, बस बीच में बुढ़वा चलि आवे पट से सीधा। ई सब बात छोड़, खोखियो खखार कऽ के नहीं एतो। ई सब बात छोड़, अखन जो कम से कम पाँच पाँचो गो गोली आनि दी पहिले my के। हमरा पास पैसा नहीं है कन। हाँ, मोबाइल में नेट नहीं चलाय ला होगा। पैसे न है, हाँ। ओकरा पैसा दियो रे। हाँ। नहीं नहीं हो कन। नहीं। मोबाइल खरीदे वाला पैसा हो तोरा सबके। आय आय ओकर दवाई आनि देबी तै ला तोरा सबके पैसा नहीं होकर। ठीक हो बौआ, तू सब जे करे छै से बहुते नीक करे छै, बहुत नीक करे छै। हमरा सबके गलती छल से तोरा सन सन बेटा सब पैदा केलहुँ, से अखन दवाई बेतर मरि रहल है हमर बौ। दुनू में से कोई नहीं सुनैया, कोई नहीं सुनैया। की भेल? की कहलक छोटका बौआ? की कहत, की कहत? की भेल? जे बड़का कहलक से छोटको कहलक, जे बड़के खराब भऽ गेलै तऽ छोटका की नीक रहत, नीक रहत? छोटको ओ तऽ देखले देखते आ सिखले सिखते। छोटको बेटा ई माय के भूल गेलै, नहीं आनि देतै दवाई। लेकिन अहाँ चिंता नहीं करू, अहाँ घबराउ नहीं, ये हम ये हम छी ना, तऽ हम अहाँके हम छोड़ब नहीं साथ। मेहनत मजदूरी ईटा कपार में उठा के आ 2 रुपया कमा के अहाँके दवाई जीरो कराओ। नहीं, हमरा अहाँ किया दवाई करबा? हमरा दवाई खा के की हैत? हमरा मरऽ दिअ। नहीं, अहाँके नहीं। जब हमरा लेल दुनू बेटे जे छै से नहि भेलै तऽ अहाँ बुढ़ारी में आब कते हमरा लेल करबै? आब हमरा मरऽ दिअ ने। अहाँ जब मरि जेबै तऽ हमरा के रहतै देखनार? आय, के रहतै? अहाँके केना हो कऽ दिन बस काटि ले। अहाँ आब घबराउ नहि, नहि, आब घबराउ नहि। करेजा फाड़ने जाइए। हम ककरो देखै छियै बाहर में, ककरो अंगना आर में देखै छियै, पैसा पैसो मांगि के हम अहाँके दवाई हम नहि आबै छी तुरन्ते। अहाँ घबराउ नहि, घबराउ नहि। नहि तऽ खान के बेटा से पुतहु तक की भऽ गेलै? यै सुनू ना। हाय, हट कर ना, आकाशवाणी सुन रहले अखनी। ओ आकाशवाणी के छोड़ू ना, पहले एमहर सुनू ना कनी ई आकाशवाणी के। माथा नहीं भूका, अखनी हमरा समाचार सुने दे। कनी देश में अखनी त्राईमाम भ रहले हन। कनी हमरो सुन लिया ना। कथी हो बात? बात कथी हो, कथी बात? कहलिया हमरा अंडा के ऑमलेट खाए के बड़ा मन करे छै। अंडा खाए के मन करे है? हाँ। तो तोरा बजे के चाही ना। ऐ ऐ ई कथी तू लगन चागे? हैं? अहाँ सुनबै तब ना। बताय कहीं के। एना तऽ ठीक है। सुनिते नहि रहै छी। दुइये गो ना? हाँ, दूगो के ऑमलेट आ दूगो के उसनल हा। ओ। हाँ। घर में उसन लेबा से नहीं होतै? तऽ हम घरे में उसनबै कि खाली अहाँ बस 4 गो जाओ बाजार जाओ आ 4 घंटा लऽ के जल्दी से चलि आउ। कच्चा वाला? हाँ, कच्चा वाला, आ दुईटा के उसैन लेबै। हल्ला नहीं करियो, हल्ला नहीं, सुन जेते बुढ़ा बुढ़िया। हाँ। हाँ। ठीक छै, अहाँ चुपे चापे जाओ बाजार। खाली छलै पाइ मांगे लए आयल छलै आ कहलियै पाइ हमरा नहीं है। सही कहै छी। हाँ, कोनो बात के जे झाँपि के बजिए ताकि ओ सुने नहीं बुढ़वा बुढ़िया। कथी लगे झाँपि देबै? बात के झाँपि के बजी है। ओ से कहियौ न तऽ कहै छी झाँपि के बजबै। अबै छौ चौक पर से, बुझलियै? जल्दी चौक पर से जाओ, 4 घंटा लगे जल्दी से आयब। ठीक। हम इंतजार करै छी अहाँके। रे बउआ, रे ढोरबा। हाय, की बात है गे? रे बाबू रे। की बात हो? रे आब ने बचबो रे। रे बाबू रे, हमरा दम फुलैया रे, करेजा दू टुकड़ी भेल जाइया बाबू, एगो गोटी तऽ हमरा नहि पाइ कौड़ी हो एकोटा, बुझलही? जाके छोटका के कही ग, बुझलही? हाँ। बाबू रे। खाली बड़के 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 कहैत रहै है। बेटा आ छोटका के कहबे नहि कहै जाइ। सब पोसलिए पाललिए, केहन हमर बेटा भऽ गेलै से नहि जाय। एते बात जानती तो सोहिए घर में मार देती हन बेटा के। केहन हमर को पात्र बेटा भऽ गेलै भगवान। एते गो सब पैस पाइल क आ 2 दिन नहि भेलै घरवाली के एला से चंद मिनट में हमर बेटा बदलि गेलै। खा, मालदह आम छे, मालदह आम बड़ बेजोर है, वो भी गचपक्कू मालदह। जल्दी खाए में जे मजा आवे गचपक्कू। जल्दी जल्दी खाओ, नहीं तो बुढ़वा देखा गचपक्कू के जोड़ा ने। जल्दी घरे बाबू आबते हो फिर अपना के बाधा कर खाए में। खाओ और मन करा के तखन और ला देब अहाँ के लिए, चलिए। 10 किलो और आनि देब। हाँ, किया ने। वाह बेटा वाह, खूब आम खो तू सब खूब। आबि गेलै बे। कहले बाप में आता 2 दिन से भूखल होकर तैला कोनो फिकर नहीं आ, लेकिन तू सब मालदह आम खो, आइनन के खाली आमे खो। तो तोरा कोदरा करेजा फटे छ हैं? हम सब कुछो खाओ, मालदह खाओ या किशनभोग खाओ या फोजली खाओ, तोरा कोदरा करेजा फटे या जाना बड़का बेटा लंग। और हमरा किया करेजा फाटल? हमरा जो किया कुछो फाटल? खाना बैठबो किया तो बुढ़वा मुहारी दिएला दुनू पानी। तोरा यार चलियो पाई मांगेला दवाई दुआरे ते काल में खाली पाई नहीं है। आखिर आम आनली खरीद के ते कतऽ से लो पाई लो, ई कतऽ से? जी तो सब काल में तोरा सबके पाई आ दवाई कला में पाई नहीं, सब हिनके दऽ दियन कमा के, अपना जना है नहीं हमरा। वृद्धा पेंशन मिले है तो कहाँ रखे छक, दै छक हमरा सबके, तो बड़का बेटा बड़का पुतोह के। हाँ हाँ, अब ककरो किया दियो, अब तो ककरो कुछ हरदम करबे नहीं पैसा करै मांगैत छी। रहै छै, हरदम बुढ़िया बीमारे होइत रहै छै। हाँ, खा। और जब तक देह में उबा चले तब तक छलियो बाप में, आ जब ठोस लेलियो तब कहै छी बाप में कोई नहीं। हाँ? बढ़िया हो, खो खो बौआ तू सब खो। खेबै नहीं, अपना कमाइ छी अपना खाइ छी दुनू प्राणी, केकरो बाप के नहीं लै छियै, आ तोहर लै छियै। यौ अही के बाप यौ, ककरो बाप के नहीं लै छियै, कहू ना हम कमाइ छियै तऽ खाइ छियै। हाँ, देखलियै ना वृद्धा पेंशन मिले तो सब दऽ दे हथिया ओकरा, आ हमरा बाड़ी में बौआ रे खत्म भऽ गेलो रे, अगला बार से ले, अगला बार तो कहियो एबे नहीं केले सरवा के, देते कहिया। अरे बऊ छे हमर सुनरी बाकी छू छुनरी, बऊ छे हमर सुनरी बाकी सु छुनरी, अरे केकरो नहीं करबै एको नहीं शरम, एको नहीं शरम, अरे बहू के खुएबै अमलेट गरम, अरे बहू के खुएबै अमलेट गरम, बहू है सुनरी बाकी छू छुनरी, बहू है सुनरी बाकी छू छुनरी, केकरो नहीं करबै हमहूँ शरम रे हमहूँ शरम, अरे बहू के खुएबै अमलेट गरम, अरे बहू के खुएबै अमलेट गरम। कते नीक है। देखै छियै कते नीक से यहाँ खातिर हम तर हाँ। में लेट के आ आँय? कते प्यार से एकरे भेलै बहु बहु पूजा जे कहै है हाँ। से भेलै ई बहु पूजा अच्छा हाँ बहु पूजा कुछो बजैत रहै छी अहाँ अरे बहु के जते करबै सेवा हाँ। ततेक पेबै नेबा ओ से बात हाँ है हमरा खातिर तऽ बुझो कि बउए के चरण में चारू धाम है अच्छा सब जे सुख भेटै है हमरा से आँय? हाँ अहूँ तऽ ओते सेवा करै छी तब तऽ हम अहाँके सब सुख दै छी नहि अहिना होय के चाही श्याम बहू के प्रेम हाँ आ एहि बीच में जे धोछिया सब नजर गुजर लगा दै है हाँ ओकरा संगे डाकनी नहीं उ एक नंबर के डनिया जोगनिया भेलै बुझली कि नहीं हाँ। लेकिन हमरा धऽ के यहाँ रहू आ यहाँ के धऽ के हम रहबै तऽ अहीँके धऽ के ने रहबै कतऽ जेबै हम प्रेम से बाजू सतनाम से आबो की सतनाम से आबो की जय जय। हम्म। भऽ गेलै ए हे आ माय गे माय। आब अहाँके प्रेम से पहिले जे अंडा के ऑमलेट खुआ दै छियै हाँ। तकर बाद कोनो काम काज होतै अच्छा रे खेने रहब तब न गाल जे अहाँके लाल तिलकोर नाहित रहत हाँ। हुम हम रहब हम्म, आ चकै ठराम छोटका के जे बहु बजतै हाँ कि सीधे धऽ के ललेटियां धऽ ले हाँ हम्म। सही कहै छी अहाँ बड भचर भचर बजैत रहै छी कहबै तऽ ताकतो के शीशी आनि देब चोरा कऽ 2 किलो के हॉर्लिक्स सेहो आनि देब। अच्छा। दूध खेबै? दूध। उठाना लगा देब अहाँके। ठीक छै, लगा लेब ने चोरा कऽ। बाप रे, गैला तिलकोर छा गे। अहिना स्या के अंदर में रहल कर। हाँ। सुखे सुख हम भेटतौ। किया बाहर जेबै जब सै के अंदर में सब कुछ मिलते है तो? हाँ। हेलो, आओ, हेलो, खाओ। बाप रे, हमरा खियाओ ना मुँह में। हाँ, कैला नहीं हम अहूँ के खियाएब? ई भेलै श्याम के प्रेम आ यही प्रेम के बीच में दोसर कोनो प्रेम नहीं। कोनो नहीं। हाँ, अभी खाओ। कते प्यार से बना के हमरा खियाबै छै। आओ अहूँ खाउ। बौआ, बौआ रे। हाँ, बाबू, 2 दिनसँ नहि कुछो खेलियो। एक तऽ दवाइ बिना, एक टुकड़ी रोटी बिना आब हमरा लगैया प्राण निकलैया। आ ई तू अंडा फ्राई कऽ कऽ बहू के खिबै छी। मायके हिनका किया छाती गेली फोड़ै रे छै तऽ? बेटा। देखी, देखी। के झाप ना बाप रे, बीमारियों पटा देतै। उधर तक ना खा सोई हो। ओ मर जाइथिन, अते सब बीमारी लऽ कऽ चलि आबै छै। रे बेटा, कथी ला 9 महीना तोरा हमे घर में रखलियो, एते गो सब पैस पाइल के एते गो केलियो। 9 महीना रखलखिन। बाबू तो और कलिया यार खा, लेकिन खाइत कलिया नहीं यार। हाँ। हमरा दोनों पानी के देह में नहीं लागत आय। बेटा, यहाँ सब नजर गुजर लगा दे, पता है यहाँ तोरा क्या तो मन खराब हमरो होइ देह में छलो। प्रोग्रेस करै है। हाँ। आय देख त गाल धंसल जाइ है, आंख बैठल जाइ है। तोरा जे मन खराब होइ छलो तऽ रनबन हमे दौड़ के आ तब इलाज करै छलियो। जखनी दुनू प्राणी खाय ला बैठिए तऽ तू एतऽ जे छै झाड़ा फिर दे, फेर वएह हाथे हटा दिए, हाथ धो के फेर खाय लगे। तैया हमरा घृणा नहीं लगलै। गे उ आइ तोहर हमरा आइ दम फुलैया तऽ एगो दवाई नहि आनि दै छियै, तू घृणा मानै छी हमरा से। गे उ तोहर थाल छलै। हाँ, फुलैये। बाप रे बाप, बीमारी वाली गे, बीमारी वाली। जाओ ना बाहर। बाहर जाके खास पटना ना। के लायक है। जाइ छी। चल बाहर। पैसा में तोर बेटा रहियो तें दूर केलही। हाँ, लेकिन अब अपन घर वाला है ये। हाँ। हे भगवान। आ बहू के कह धर की तोरे में लागल रहियो हाँ। जिंदगी भर। सब दिन एकरे एकरे में लागल रहियो तऽ बड नीक। जाइ छी। दवाई करा दै छियनि। ये कहाँ गेलो ये? ये ओने की अहाँ उलुक उलुक देखै छी आँय? एनी आउ, एनी आउ अहाँ। अहाँके पता है हम कतऽ गेल छलियै? कतऽ गेल रहियै? एनी आउ। की? मंगरुआ नंग गेल छलू। मंगरुआ जा रहल है कन पंजाब कमाइ लए। तऽ अहाँ कथी लए गेलियै रहए? हम एहि दुआरे गेल छलू कि हमहूँ जायब पंजाब कमाइ लए। पंजाब? हाँ। एहि उमरमे ई की बाजि रहल छी? एहि अवस्थामे अहाँ जेबै पंजाब कमाइ लए? नहि। की करू तऽ की करू अकरा ने जाओ भीख मांगे ले अकरा ने हाथ पसारिए हाँ की अकरा ने पसारे ले जाओ हाथ पे हमरा ककरो नहीं जरूरी है गो अकरा आगे हाथ फैलला से आ अकरा आगे गिरगिराला से त नीक है ना हम अपना बल बुता में अपन कमा के अहाँके परवस्ती करब अहाँके कोनो चीज के तकलीफ नहीं हो दे कोनो चीज के नहीं की कहै छी अहाँ किया जेबै पंजाब ई तऽ सब कलयुग के प्रकोप छियै जेहन हमरा बेटा पुतहु भगवान बदल के अहाँ चिंता नहीं करू ये जे माय बाप के एक गिलास पानि नहीं दऽ सकले अन्न नहीं दऽ सकले खाय पिए ले से अहाँके के देखत जे अपने बहू के 15,000 के मोबाइल खरीद के देलकै आ माय के नहीं देखल के दवाई आनि के नहीं देलकै से केकरा देखते ये ककरा चिन्हते आ जे चिन्है छै जे आदमी बहू के आनि के आमलेट खियलकै मलाई काल के खिएबै आय से हमरा अहाँके देखत की करबै ई तऽ बहुत चिन्हा है बहुत चिन्हा जे सपूत ई बेटा दुनू रहै बहुत छै चिन्हा से भऽ गेल। देखै छै आ कपूत बेटा जे छै से माय बाप के नहि देखै छै जे मरलै या चाहे ताहि जीलै दुआरे अहाँ घबराउ नहि भूखल छै या हम प्यासल हम ठानि लेलियै हन पंजाब जेबै तऽ जेबै कपड़ा ला नहि बाबू बाबू ई की कर रहल छ हम जे करै छी से बढ़िए करै छी तू सब रह बौआ गाँव में देखा के ई ई बात ठोस शोभा नहीं दैया बाबू बाबू ई हमरा बाबू। सबके रहै जे तू बाहर जब पंजाब खटे ला बाबू ई बात बाबू ठीक पंजाब नहीं नहीं जा देख बौआ अगर एतबे तोरा सबके ज्ञान रहितौ ना तो ओना हमरा सबके नहीं करते तू सब तो केहन चिकन छै बहुत के चिन्है छै आ माय बाप के बिसरल छै केहन चिकन तऽ करि रहल छै करा जे करे कह करा बाबू जब तक शरीर में जान रहते तब तक हम अपना परिवार के छोड़ नहीं सकै छियै रे। बाबू तू एहि उम्र में जब पंजाब जेबह तऽ लोक सब हमरा की कह आय दूर छी चारू कतऽ से कर तो पंजाब नहीं जाओ कमाए ला तो की रो आय तू सब ऑमलेट बना बना के घर में खो आ हम दोनों प्राणी मुंह ताकब तोरा के रो तोरा के मुंह ताकब आय? जाओ ने पंजाब कमाए ला तो की करू हम आय तू सब नीक रुकू तो इनके घर में खो आ बाप माय के एको बेर पूछबो करै छी पूछबो करै छी हमरा तऽ एहि के चिंता होइत रहैया कर जब अखन खाय लए नहि एक गिलास पानि लए नहि पूछै छै तऽ हमरा दुनू प्राणी के मरला के बाद क्रियो कर्म करबै कि नहि करबै से भगवान जाने ताहि दुआरे बाबू नहीं जा नहि कोना नहि जाओ कोना नहि जाओ हम जतऽ जाइ छी ततऽ जाइ के बड़का टा दुनिया है का कतौ भीख धुमक बन के खायब हम। बाबू बाबू हमरा सबके माफ कऽ दे हमरा से बहुत गलती भऽ गेल जा रहल नहीं छी जाओ हाँ, मगर जेबै बाबू- तऽ फेर हमरा कोन गति हेतै कोनो गति नहि हेतै। एक चुरू पानिओ देतै देखो। नहीं जाओ मंगरुआ बहू के कहि देने छियै 2000 रुपैआ अहाँके दऽ जायत दबाइ दुनू आनि लेब अहाँ देख अपन ख्याल राखब जा रहल छी। नहीं नहीं यहाँ नहीं जा रहा जाओ बाबू अहाँ नहीं जाओ हमरा खीर चुरू पानिओ देतै अहाँ नहीं जाओ अहाँ नहीं जाओ देख ले सब्सक्राइबर बाबू अखनो अपना समाजमे एहन एहन लोकसभ छै कि माय बापके बहुत सताबै छै, बहुत दुख आओर बहुत तकलीफ दै छै। लेकिन एहन नहि हेबाक चाही जे माय बाप धिया पुताके चलते की की नहि करै है। दुखरा धनिया कमा खटा कऽ धिया पुताके पासि पोलि कऽ एते बड़का कऽ दै है, आ जब ओकर शरीर गिर जाइ छै तब धिया पुता ओकरा ठेलैके काज करै है, ओकरा निराश दै छै, घर से हटा कऽ बथाना पर दऽ अबै छै। एहन काज नहि करबाक चाही, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम दुनू भाय केलियै से गलती अपने सब नहि करब।